नीतीश कुमार अनप्रेडिक्टेबल जे छै से लीडर छथि। हुनका प्रेडिक्ट केनाइ, हुनका पढ़नाइ बड़ा मुश्किल छै। आओर दोसर बात, जखन जखन एहि जगहपर लोक कहैत गेलै जे नीतीश कुमार कमजोर भेला हे, तखन तखन नीतीश कुमार जे छै से बहुत मजबूतीसँ, बहुत स्ट्रांग रिप्रेजेंटेशन जकरा कहै छियै, अपन मजबूत उपस्थिति दर्ज करेलखिन। नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। विधानसभा के विशेष सत्र जे 5 दिन का छलै ओ आइ पूरा भेलै। एहिमे बहुत रास प्रक्रिया, विधानसभा के अध्यक्ष के चुनाव, तकरा बाद उपाध्यक्ष के चुनाव और पक्ष विपक्ष के जे नोक झोंक छै सेहो बहुत रास चीज के खबर बनेलक। तऽ हमरा संगे एहि पर विस्तारित रूपे बात करबाक लेल ललित सर छथि। हमरा सब कनि 5 दिनका जे प्रक्रिया रहलै ओहिमे पक्ष विपक्ष के की बात रहलनि तकरा पर बात करब। ई जे 5 दिनका सत्र रहलै सर, तकरा केना देख रहल छी? और बार बार नीतीश कुमार के ई कहनाइ जे हम अब नहीं जाएंगे, तऽ ई की ओ बार बार पुष्टि कऽ रहल छथिन जे हम आब अहाँ सब संगे नहि जायब? बहुत बहुत धन्यवाद। सबसँ पहिले तऽ ई संसदके विशेष सत्र छलैए जे नवका सरकारके चुनाव सम्पन्न भेलाके बाद जे विधानसभामे जे विधायक सब नवका चुनिकऽ अयला हे तिनका सभक शपथ ग्रहण, ओहिके बाद जे छै से पहिले प्रोटेम स्पीकर बनायल जाइ छै, ताहिके बाद फेर शपथ ग्रहण, आओर जहन सब विधायक शपथ ग्रहण कऽ लै छथि ताहिके बाद जे छै से विधानसभा अध्यक्षके चुनाव होइ छनि। तऽ एहिबेर भारतीय जनता पार्टीके वरिष्ठतम नेता छथि प्रेम कुमार जी, बहुत नीक हुनकर कार्यकाल रहलनि हेँ, तऽ हुनका सर्वसम्मतिसँ एहिबेर विधानसभा अध्यक्षके जे छै जिम्मेदारी देल गेलनि। तऽ तहिना जे छै तकरा बाद प्रोटेम स्पीकर छलथि हेँ नरेन्द्र नारायण यादव, जे एहिसँ पूर्वहुँ जे छै से विधानसभाके उपाध्यक्ष छलथि हेँ, मधेपुरा जिलाके आलमनगरसँ जीत कऽ अबैत छथि। आओर जाहिठाम हमसभ रिपोर्टिंग करै लए गेल रही तऽ लोकक ई कथन छलनि जे हमरा सब नाराज जरूर रहै छी लेकिन अन्तमे वोट हमसभ बुढ़बेके दऽ दै छियै। तऽ नरेन्द्र नारायण यादव जी जे छै से पुनः एक बेर विधानसभाके उपाध्यक्ष एहिठामसँ हुनका ओहो सर्वसम्मतिसँ जे छै से हुनको नियुक्त कयल गेलनि हेँ। तऽ ई दुनू प्रक्रिया जे छै से पूर्ण भऽ गेलै। तकरा बाद एहिमे चाहे ओ राज्यपालके अभिभाषण होइन या फेर मुख्यमंत्रीके सदनमे बात केनाइ, आओर नीतीश कुमार जीके विषयमे ई कहनाइ कि कहलनि जे हम 2 बेर चलि गेलहुँ कने कने दिनके लेल, गलती अहाँसभ कऽ देलियै तऽ फेर हम एम्हर आबि गेलहुँ, ई बात जे छै से बहुत बेर कहलखिन हेँ। आओर दोसर बात, नीतीश कुमार अनप्रेडिक्टेबल जे छै से लीडर छथि, हुनका प्रेडिक्ट केनाइ, हुनका पढ़नाइ बड़ा मुश्किल छै। आओर दोसर बात, जखन जखन एहि जगहपर लोक कहैत गेलै जे नीतीश कुमार कमजोर भेला हे, तखन तखन नीतीश कुमार जे छै से बहुत मजबूतीसँ, बहुत स्ट्रांग रिप्रेजेंटेशन जकरा कहै छियै, अपन मजबूत उपस्थिति दर्ज करेलखिन। लोकसभा चुनावमे अहाँ देखने हेबै जे लोक कहैत हेतै जे नीतीश कुमार, या खास कऽ मीडियाके बात करी जे बस नीतीश कुमार एहि दुआरे बचता जे नरेन्द्र मोदीके सङ्ग हुनका भेट रहल छनि, लेकिन रिजल्ट जखन एलै तखन फेर ओ 12-12के एहिठामसँ जीत होइत छै। विधानसभा चुनावमे नरेन्द्र मोदीके बहुत बेसी क्रेज छलनि हेँ, तऽ मोदीजीके क्रेजके सङ्ग सङ्ग जे छै से नीतीश जीके सेहो किछु अपन वोट बैंक छलनि। बहुत गोटा इहो कहलनि जे हम तऽ बस भारतीय जनता पार्टीके जनै छियै, नीतीश कुमारके नहि जनै छियनि, मजबूरी अइ, लेकिन तथापि जे छै से ई हकीकत जे नीतीश कुमार जाहि दिस छथि, जाहि दिशामे छथि, सरकार कमसँ कम एखन बिहारमे ओकरे बनतै, आओर एकरे पुनरावृत्त हमरा सब पुनः एहि चुनावमे होइत देखलियै। आओर ई विशेष सत्र छै, एहिमे सब पार्टीके जे लीडर होइ छथि, जे जिनका पार्टी अपन अपन पार्टी लीडर नियुक्त करै छथिन विधानसभामे, विधान परिषदमे, विधान परिषद तऽ सतत चलैवला प्रक्रिया छै, ओ डिजॉल्व नहि होइ छै कहियो, 1/3 मेम्बर नया हर 2 सालपर अबैत रहैत छथि, लेकिन विधानसभामे जे अपन पार्टीके नेता सब, हर पार्टीके नेता सब छथि, ओहिमे जे पार्टी चिन्हित कयने छथिन जे विधायकके बजबाक लेल, ओ सब बजलखिन सरकारके पक्षमे, सरकारके विपक्षमे। ओहिके सङ्गे सङ्गे सभापति, उपसभापति हिनका लोकनिक सन्दर्भमे जे छै से बातचीत रखलखिन। तऽ ई विशेष सत्र जे छै से इएह दिन, इएह दुआरे 5 दिनका बजायल गेल छलैए आओर बहुत बढ़िआँ ई सत्र रहलै। तऽ हमरा लगैए जे ठीक ठाक ई सत्र छलैए। फेरसँ एक बेर नीतीश कुमारके जे जोरदार वापसी भेलनि हँ ओ ई निश्चित कऽ देलकै जे बिहार राज्य लेल नीतीश कुमार जरूरी छथि। दोसर एकटा जे बिन्दु छै सर, जे सम्राट चौधरीके बुलडोजर बाबाके नाम देल जा रहल छनि आओर विपक्ष बार बार ई कहि रहल छै जे गरीबक झोपड़ी तोड़ि कऽ सम्राट चौधरी बुलडोजर बाबा बनि रहल छथि, लेकिन ओ एहि बातके काटि रहल छथिन जे हम बुलडोजर बाबा नहि, हम सम्राटे चौधरी छी आओर हम अपना तरीकासँ काज करै छी। तऽ एहि चीजके केना देख रहल छियै, चूँकि अतिक्रमण हटायल जा रहल छै आओर ओहिठाम बहुत रास विरोध सेहो भऽ रहल छै। देखियौ, होइ की छै, आब ओ बुलडोजर बाबा छथि नहि छथि, हुनका के बना रहल छनि नहि बना रहल छनि, ई अलग तरहक बात छै। लेकिन कोन जमीन खाली करायल जा रहल छै, ई सबसँ बड़का एकटा मुद्दा छै जे जँ अतिक्रमण छै तऽ लोके सब हल्ला करै छै जे एहिठाम अतिक्रमण भऽ गेल छै, सरकार अतिक्रमण नहि मुक्त करा रहल छै, कोनो एहन सरकार औतै जे अतिक्रमण मुक्त कराबै। जखन सरकार अतिक्रमण मुक्त कराबै छै तखन फेर हमही सब हल्ला करै छियै, मीडिये हल्ला करै छै, समाजे हल्ला करै छै जे फल्लाँके बेघर कऽ देलकै, फल्लाँके बेघर कऽ देलकै, चिल्लाँके बेघर कऽ देलकै। तऽ ओहिमे ई देखैवला बात छै जे ककरा बेघर केलकै। सरकारी जमीन अतिक्रमण मुक्त करायल जा रहल छै या फेर ककरो कोनो निजी जगह छै तकरा बुलडोज कयल जा रहल छै। जँ बुलडोज अगर निजी जगह कयल जा रहल छै तखन ई अपराध भेलै। लेकिन सरकारके अपन जे जगह छै ताहि जगहके जँ ओहि जगहके खाली करायल जाइ छै, हालाँकि हमर एहि बातपर बहुत गोटा एहिसँ असहमति व्यक्त करता, कारण एहि दुआरे जे बहुत गोटा कहै छथिन जे चीज बेघर भऽ गेलै, फल्लाँ ठाम ई भऽ गेला, पहिले सरकारके ई करबाक चाही। तऽ अहाँके यत्र तत्र सर्वत्र जतऽ रस्ता घेरैके अधिकार अहाँके सरकार नहि दैत अछि, जतऽ इच्छा होइए ततऽ जाकऽ बैसि जाइ छियै, 5 साल रहि जाइ छियै, 10 साल रहि जाइ छियै, फेर कहियो केओ गोटा जगैत छथिन ताहिके बाद ओहि जगहके खाली करायल जाइ छै तऽ फेर ओहिमे हल्ला चिल्ला होइत छै। हमरा लगैए जे कोनो सरकारी जगहके अगर केओ गोटा अतिक्रमण कयने छथिन तऽ चाहे ओ ऊपरसँ लऽ कऽ नीचाँ तक केओ गोटा होथि, हम होइ, केओ गोटा होथि, ओहि जगहके बिल्कुल खाली करेबाक चाही। एहि बातसँ अगर बहुत गोटा असहमति व्यक्त करता तऽ ताहिसँ कोनो बात नहि छै। जो जमीन सरकारके छै, जो सरकारी उपयोगके लेल, पब्लिक उपयोगके लेल, आम जनताके लेल बनल छै, तऽ ओहि जगहके अवश्य अतिक्रमण मुक्त रहबाक चाही। आओर दोसर एकटा चीज एहि सत्रके दरमियान ई भेलै जे विशेष सत्र जे छै चलि रहल छलै ताहिमे नेता प्रतिपक्ष एक एक विधायकसँ जे छै से ओहिमे 25 सीट चाही छलै आओर 25 राष्ट्रीय जनता दलके एलै तऽ तेजस्वी यादव जी एहिठाम अहाँके विधानसभाके नेता प्रतिपक्ष के हुनका कुर्सी बचि गेलनि। लेकिन सत्रके बीचमे ओ छोड़िकऽ यूरोप निकलि गेलथि अपना परिवारके सङ्गे घुमै फिरैके लेल। नया साल आबि रहल छै, हर आदमी कोशिश करै छै जे परिवारके सङ्गे हम कतहु जाइ, तऽ ताहि चीजके आलोचना सेहो भेलै। आओर 5 दिनका सत्र छलै, ओहिमे 2 दिन ओ रहि सकै छलथि हेँ। ई एकटा स्वस्थ परम्परा छै। आओर ओहोमे ओहि दिन जाहि दिन राज्यपालके अभिभाषण होइ छनि आओर ताहि दिन नेता प्रतिपक्षके विधानसभासँ नदारद भेनाइ, मतलब नहि रहनाइ, हमरा लगैए जे कने कचोटैवला विषय छै। ई संसदीय जे प्रणाली छै, जे परम्परा छै, तकर हमरा लगैए जे एकटा कुठाराघात कहि सकै छी जे ई नहि हेबाक चाही छलै। जी, एहि बात पर हम आबि रहल छलहुँ सर, जे विपक्षके सचेतक जे कुमार सरजीत छथि ओ कमानके सम्हालथि तेजस्वी यादवके बदला, आओर सम्राट चौधरी पर बेर बेर उएह जे छै से उंगली उठा रहल छलखिन जे बुलडोजर बाबा बनि रहल छथि, तऽ ओकर जवाबो भेटलै। तऽ ई जे कनि मनि नोकझोंक आओर ई जे 5 दिनका सत्र रहलै, हमरा लगैए जे ई विशेष जे सत्र छलै एहि दुआरे जे जे प्रक्रिया छै शुरुआती तकरा पूरा कयल जाय, आओर आब अगिला सत्रमे फेर बजट सत्र होइ या फेर शीतकालीन सत्र हेतै तऽ ओहि सबमे फेरसँ हमसब अहिना अपडेट जे छै विधानसभासँ दैत रहबै। आओर कुल मिलाकऽ एकरा केना देख रहल छी? बिल्कुल, प्रमुख जे सत्र छै ओ सत्र तऽ हेतै अहाँके बजट सेशन जकरा कहै छियै। बजट 1 तारीखसँ होइ छै, 1 फरवरिएके, पहिले तऽ ई मार्चमे होइ छलै लेकिन आब 1 फरवरीके बजट पेश कयल जाइ छै। तऽ ई केन्द्रके कहि रहल छी, तऽ उएहके आसपास जे छै से फरवरीमे बजट सत्र एहिठाम हेतै। ओ मुख्य रहतै, कारण एहि दुआरे जे 1 करोड़ नौकरी रोजगार उद्योगके बात छै, तऽ एहिबेरका जे बजट छै राज्यके ओ कतेक हेतै, कोन तरहेँ पेश कयल जेतै, तऽ तमाम तरहक चीज जे छै से एहिठाम हमरा सबके देखबाक भेट सकैत अछि। आओर इन्तजार करै छी हमहूँ सब, चाहे ओ बजट सत्र होइ या मानसून सत्र होइ या शीतकालीन सत्र, 3टा मुख्यतः सत्र होइत छै, तऽ ओ तीनू सत्रके जे छै से हमसब प्रमुखतासँ कवर करब। आओर एकटा चीज मिथिलावासीके जे हमसब पटना आबि चुकल छी आओर एक एक पलके जे पटनाके खबरि छै बहुत स्ट्रांगली जे छै बहुत जिम्मेदारीसँ हमसब अहाँ सब तक पहुँचाबैत रहब। आओर नीक लागल हमरो सबके विधानसभामे आबिकऽ जे अपन मैथिली भाषाके प्रतिनिधित्व करैत आओर जतेक जानैवला हमरा सबके एहिठाम भेटला, तऽ कोनो भाषाके जे पत्रकारिता छै ताहिमे मैथिली पत्रकारिताके सेहो एहिठाम प्रतिष्ठा छै, तऽ से देखिकऽ सेहो नीक लागल। बाँकी फेर हमसब जे छै से बातचीत करैत रहब। ई अपना आपमे बड़ पैघ एकटा अनुभव छै, कियाकि मैथिली भाषा अहाँ सबके अपन भाषा, आओर हमरा सब एतऽ विधानसभामे पहिल बेर पूरा अपडेट अपने लोकनिके पहुँचा रहल छी, आओर आगू जे सत्र हेतै तकर सबटा अपडेट अपने लोकनिके पहुँचाबैत रहब। नमस्कार, धन्यवाद।